दूधमती के जे मूल आयोजना एखन कऽ रहल छथिन तिनकर अध्यक्ष जी छथि सुदीप मंडल जी। सुदीप जी, आइके की कहबै अपने? बहुत खुशी लागल है जाहि हमरा सब एक हफ्तासँ जकर तैयारी करै छलै ई जानकी नवमी जन्मोत्सवके लेल। आइ हमरा सबके काल्हिके संध्या जे दूधमती आओर माँ जानकी आरती छलै ओहो सफल भेलै आओर आइके स्नान भी एकदम अपन सबके एकटा सफलतापूर्वक भऽ रहल छै। हमसब व्यवस्थित करऽके प्रयासरत छियै आओर ई सब चीज सफलपूर्वक भऽ रहल छै, ताहिके लेल हमसब एकटा खुशी छियै। अच्छा, काल्हि खन आरती के लिए आइ अहाँके एते बान्ह बान्हि कऽ पानिके व्यवस्थापन के लिए ई सब केना पूरा भेलै? काल्हि हमसब आरती तऽ सब सालसँ होइत आबि रहल है, ताहि लेल हमसब एकरा तैयारीमे छलियै। सम्पूर्ण समाजके जोड़ि कऽ हमसब एकरा सफलता प्राप्त केलियै। आओर ई बान्ह बान्हके काज हमरा सबके एकटा बहुत पहिनेसँ कॉन्सेप्ट छलै, एहि दुआरे कि एहिठमन नदीके जे लेवल है, एहिठमन यदि तटबन्ध नहि बनायल जाय तऽ एहिठमन पानि नहि रुकै छै, तेहन सम्भावना है। तऽ एकटा तटबन्ध बनेनाइ जरूरी छलै। तऽ हमरा सब बहुत पहिलेसँ सोचै छलै एहिबेर एकटा कथी कहै छै बृहद जलाधार व्यवस्थापन केन्द्र छै उदयपुर कोशी गायघाटके एकटा ई संस्था छै नेपाल सरकारके, तऽ हुनकर एकटा जे है से प्रोजेक्ट मार्फत जे है से हमरा सबके ई चीज सम्भव भऽ पेलै।